106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज तक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। गर्मी के आगमन संगे धुम्सा महोत्तरी सहित तराईक विभिन्न जिला सब में मच्छर के प्रकोप बढ़ल। जेठ 14 गते भीतर संविधान आवा में केहू विश्वस्त नहीं रहल उपराष्ट्रपति झा के कहब। हथियार सहित सिरहा से एक गोटे पकड़ाव। नगरपालिका कार्यालय के स्काई भेटर के बकेट एक निजी व्यक्ति के कब्जा में। माओवादी वैद्य पक्ष द्वारा हस्ताक्षर अभियान शुरू। आ पाकिस्तानी राष्ट्रपति जरदारी भारत यात्रा कर रहल। गर्मी के आगमन संगे धनुषा महोत्तरी सहित तराईक विभिन्न जिला सब में मच्छर के प्रकोप बढ़ैत जा रहल अछि। जनकपुर सहित ग्रामीण भेग सब में एकर मच्छर के प्रकोप बढ़ला बाद सब सारण सब आतंकित बनल अछि। नियमित रूप में नगर तथा ग्रामीण भेग सब में ढल नाला तथा गंदगी के उचित व्यवस्थापन आ सर सफाई के अभाव में मच्छर के प्रकोप बढ़ल व्यापारी कृपाशंकर शाह जानकारी देने छथि। ओ विगत में मच्छर के विरुद्ध नाला में मट्टी तेल राख के दवाई छिटक के काज भेला बादो एखन एहन काज सब होबय नहि सकला से प्रकोप बढ़ल बतौने छलथि। दिन में समेत आइ काल्हि मच्छर काटि रहल आ ओहि सँ सब आतंकित बनल स्थानीय बासिन्दा सब जानकारी देने छथि। सर्वसाधारण सबके एखन घर आंगन भीतर रह समेत समस्या भ रहल जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 16 रहनिहार राम स्नेही मंडल उपराग व्यक्त केने अछि। मंडल बढ़ैत जा रहल गर्मी संगहि मच्छर के संख्या समेत बढ़ैत जा रहल बतौने छलथि। एम्हर जिलावासी सब संबंधित निकाय संग जल्दी से जल्दी मच्छर के नियंत्रण करय के लेल मांग समेत केने अछि। ओ सब जिला जन स्वास्थ्य कार्यालय आ जनकपुर नगरपालिका समक्ष दवाई छिटक के लेल आग्रह कयला बादो कोनो सुनवाई नहि केने उपराग व्यक्त केने अछि। उपराष्ट्रपति परमानंद झा जेठ 14 गते भीतर संविधान आबय में केहू विश्वस्त नहि रहल बतबैत दल सबके विकल्प के लेल छलफल शुरू करऽ पड़त बतौने छलथि। रिपोर्टर्स क्लबक देश विदेश आयल शाखा के प्रतिनिधि सब संग बातचीत करैत उपराष्ट्रपति झा विकल्प में छलफल नहि कऽ चुप रहि कऽ बैसऽ के मिलऽ नहि मिलत आ उचित विकल्प के खोजी में लागऽ पड़त बतौने छलथि। ओ दल सब कहि रहल काज आ कऽ रहल काज बाकी समय के मद्देनजर अंदाज कयला पर कोनो भी हालत में जेठ 14 में संविधान आयत से सोचनाई नहि जाल सकैया बतबैत संविधान नहि बनऽ के दोषी प्रमुख 3 दलक शीर्ष नेता सब रहल दावी केने छलथि। ओ संविधान सभा के सभासद सब दोषी नहि रहल बतौने छलथि। सशक्त र नेपाल पुलिस के संयुक्त गश्ती टोली सर्च अभियान के क्रम सिरहाक गोल बाजार से काल्हि राति 10 बजे हथियार सहित एक गोटे के पकड़ाव केने अछि। पकड़ाव परबला में चंद्र अयोध्यापुर एक के महेंद्र मंडल रहल अछि। सशक्त प्रहरी बल बेस कैंप गोल बाजार के प्रहरी निरीक्षक चिरंजीवी दाहाल आ इलाका प्रहरी कार्यालय गोल बाजार के प्रहरी नायब निरीक्षक शैलेन्द्र गच्छेदार के कमांड में खटल गश्ती टोली मंडल के हथियार सहित पकड़ाव केने अछि। पकड़ाव परल मंडल के साथ से एक थान नलकटुआ पिस्तौल, एक थान गोली, एक थान छुरी बरामद भेल सशक्त प्रहरी निरीक्षक दाहाल जानकारी देने छथि। पकड़ाव परल मंडल आपराधिक समूहक सरदार रहल पुलिस दावा केने अछि। अपहरण आ डकैती के घटना में वृद्धि भेला बाद सशक्त प्रहरी बल बेस कैंप आ इलाका प्रहरी कार्यालय गोल बाजार व्यापक रूप में संयुक्त सर्च ऑपरेशन शुरू केने अछि। जनकपुर नगरपालिका कार्यालय के स्काई भेटर के बकेट एक निजी व्यक्ति प्रयोग कर रहल अछि। स्रोतक अनुसार विगत 1 वर्ष पूर्व जनकपुर नगरपालिका के सफाई इंचार्ज ललन कर्ण अनाधिकृत रूप में स्थानीय ईटा भट्टा संचालन के लेल जानकी राम शाह के देने बुझबा में आयल अछि। मरम्मत के आस में रहल स्काई भेटर के करीब 2 लाख रुपया मोल बराबर के बकेट निजी प्रयोग करलाक कारण जनकपुर नगरपालिका के कामकाज समेत प्रभावित बनल अछि। एहि प्रति जनकपुर नगरपालिका व्यवस्थापन पक्ष कोनो ध्यान नहि देबऽ सकल बताओल गेल अछि। कार्यालय प्रमुख सहित संबंधित पक्ष के बकेट फिर्ता कराबऽ लेल बेर बेर आग्रह कयला बादो उपलब्ध होबऽ नहि सकल बताओल गेल अछि। ज्ञातव्य है जे कार्यालय के लापरवाही के कारण जनकपुर नगरपालिका के कतेको सवारी साधन सब जीर्ण अवस्था में कार्यालय के कंपाउंड भीतर थनकल अछि। बीतल 17 गते शुक्र दिन हाथ हथियार ओसार पोसार आ लागू पदार्थ के कारोबार के आरोप में पकड़ाव पड़ल सुमन भुजेल आ धन बहादुर माजू के परिवार के 10 लाख रुपया दिला पर छोड़ देवा के आश्वासन देने बताओल गेल अछि। आई रिपोर्टर्स क्लब नेपाल में पत्रकार सम्मेलन कर सुमन भुजेल के कन्या राधा भुजेल आ धन बहादुर माझी के कन्या राईमाया माझी अपन श्रीमान के पुलिस पकड़ाव कर काठमांडू के एक होटल में 2 दिन राख कर हथियार लागू पदार्थ अगाड़ी में राख कर अपन रहल जबरदस्ती कागज में सही करा कर फंसौने आरोप लगौने छली। डीएसपी आभूषण तिमिल सिन्हा 10 लाख रुपया दिला पर रिहा क देब वो सब पत्रकार सम्मेलन में जानकारी देने छली। निर्दोष व्यक्ति के जबरदस्ती दोषी प्रमाणित करे के षड्यंत्र भेल वो सब आरोप लगौने छली। अपने सब बाउल गिटी के कारोबार क जीवन चलाए रहल बतबैत अपन निर्दोष श्रीमान के तत्काल रिहा क देब राधा आ राममाया मांग केने छली। पुलिस बल प्रयोग कर 14 गोटे बंदकर्ता के पकड़ाव केने अछि। राष्ट्रीय जनमोर्चा के 14 गोटे कार्यकर्ता के कोहलपुर पुलिस आई कोहलपुर के चौराहा से पकड़ाव केने बताओल गेल अछि। कोहलपुर पुलिस राष्ट्रीय जनमोर्चा के केंद्रीय सदस्य तुलसीराम सापकोटा, राष्ट्रीय जनमोर्चा जिला समिति बांकी के उपाध्यक्ष गुणनिधि आचार्य, महिला संघ केंद्रीय सदस्य बालकुमारी आचार्य, सदस्य पार्वती कार्की, मजदूर संघ के केशव सापकोटा लगायत के नियंत्रण में लेल गेल अछि। बंद खोलावा के क्रम में पुलिस आ बंदकर्ता बीच झड़प समेत भेल छल। पूर्व निर्धारित कार्यक्रम अनुसार आई राष्ट्रीय जनमोर्चा भेरी कर्णाली बंदक आह्वान केने छल। पूर्व से आयल यात्रुवाहक गाड़ी सबके स्कचिंग करे के क्रम में पुलिस आ बंदकर्ता बीच झड़प भेल बताओल गेल अछि। बंद कर बाट पर बैसल राष्ट्रीय जनमोर्चा के कार्यकर्ता सबके बल प्रयोग कर नियंत्रण में लेल गेल पुलिस गाड़ी सबके स्कचिंग कर सुर पश्चिम तरफ पठौने अछि। रात्रिकालीन यात्रुवाहक गाड़ी सबके स्कचिंग करे के क्रम में अवरोध कर रहल बंदकर्ता नियंत्रण में लेल गेल इलाका प्रहरी कार्यालय कोहलपुर के डीएसपी रमेश कुमार बस्नेत जानकारी देने छथि। संहिता के खारिजी के मांग सहित राष्ट्रीय जनमोर्चा आंदोलन करैत आयल अछि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई सेना समायोजन प्रक्रिया में नेकपा एमाले पाछू हटल आरोप लगौने छलथि। समायोजन प्रक्रिया में वो पाछू हटल समाचार के खंडन करैत प्रधानमन्त्री भट्टराई कहलनि जे पछिल्का सहमति से एमाले पाछू हटिकऽ समायोजन में बाधा उत्पन्न कऽ रहल अछि। पछिल्का सहमति से पाछू हटल वास्तविकता के नुकाबा लेल प्रधानमन्त्री पाछू हटल एमाले गलत प्रचारबाजी कऽ रहल अछि, भट्टराई स्पष्ट केने छलथि। प्रधानमन्त्री के तरफ से स्वीय सचिव द्वारा जारी विज्ञप्ति में पछिल्का सहमति से अपने पाछू घुरल एहि वास्तविकता के नुकाबा लेल एमाले प्रधानमन्त्री के नाम उछालि रहल उल्लेख केने छलथि। एमाले के ई प्रचारबाजी भ्रमक झूठ आ शान्ति प्रक्रिया भाड़ा के आशा से आयल विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। एहिसँ पहिने के सहमति अनुसार चैत मसान्त भीतर शान्ति प्रक्रिया जेठ 14 गते भीतर जनता के इच्छा अनुसार के संविधान जारी करबा लेल वो प्रतिबद्ध रहल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड कहलनि जे उपाध्यक्ष वैध पक्षक आंदोलन के कोनो तुक नहि छैक। शान्ति संविधान लेखन प्रक्रिया निष्कर्ष में पहुंच कर समय में आंदोलन करऽ के कोनो अर्थ नहि छैक, प्रचण्ड बतौने छलथि। शान्ति आ संविधानक विषय में ककरो संग कोनो समझौता नहि कयल जेतैक हुनक कहब छलनि। राजधानी में एकटा कार्यक्रम में बजैत उपाध्यक्ष वैध पक्ष पार्टी विभाजन नहि कऽ सकैत अछि आ विभाजन कयल गेल तऽ कोनो अस्तित्व नहि रहि जेतैक, प्रचण्ड के दावा छलनि। शान्ति आ संविधान के भाड़ा के लेल षड्यंत्रकारी सब सँ डटि कऽ ओकरा सबके विरोध संघर्ष करऽ के समय छैक, प्रचण्ड बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक वैध पक्ष सहित विभिन्न छोट दल गठन केने संयुक्त राष्ट्रीय जन आन्दोलन समिति नेपालक अगुवाई में आइ सँ हस्ताक्षर अभियान शुरू भेल अछि। अभियान के विषय में जानकारी देबऽ लेल जनकपुर में आयोजित पत्रकार सम्मेलन में मिथिला राज्य समिति के सेक्रेटरी जनकपुरी किछु राजनीतिक पार्टी सहित हुनकर पार्टी किछु व्यक्ति सबके सेहो संहिता प्रति उदासीन रहल कहैत खबरदारी करऽ के उद्देश्य सँ हस्ताक्षर अभियान शुरू कयल गेल जानकारी देने छलखिन। जनता के पक्ष में संविधान लिखबा लेल दबाव स्वरूप ई कार्यक्रम आनल गेल उल्लेख करैत संहिता सहित के संविधान नहि आला पर एकर जनविद्रोह में रूपांतरण कयल जेतैक जनकपुरी बतौने छलथि। संहिता बिना के संविधान के कोनो औचित्य नहि छैक, हुनक कहब छलनि। समय पर शान्ति आ संविधान के मांग करैत विभिन्न दलक 100 सँ अधिक सभासद सब संवैधानिक समिति में आइ धरना देने छलथि। समितिक बैसार शुरू होबा से पहिने वो सब धरना देने बताओल गेल अछि। धरना करीब 2 घंटा धरि चलल छल। संविधान जारी करऽ के समय नजदीक आबि रहलाक बादो गंभीर रूप सँ विमर्श नहि भऽ सकल कहैत ओ सब धरना कार्यक्रम शुरू केने जनाओल गेल अछि। धरना में माओवादी, कांग्रेस, एमाले, मधेशवादी दल तथा अन्य छोट दलक सभासद सबके सहभागिता छलनि। राज्य पुनर्संरचना आयोग द्वारा बुझाओल गेल प्रतिवेदन के विषय में विमर्श करबा लेल आइ बजाओल गेल संवैधानिक समितिक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। समिति कार्यालय सिंहदरबार में सम्पन्न बैसार में विवाद समाधान उप समिति के संयोजक सेहो रहल माओवादी अध्यक्ष प्रचण्ड उपस्थित नहि भेलाक बाद बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल छल। संविधान सभा में 5 दिन के विमर्श के बाद शुक्र दिन सम्पन्न संविधान सभा के बैसार से ई प्रतिवेदन आ के सम्बन्ध में आयल सुझाव सहित संवैधानिक समिति में पठाओल गेल छल। आयोगक प्रतिवेदन में बहुमत सँ भावी नेपालक संघीय संरचना एक गैर भौगोलिक सहितक 11 प्रदेश के प्रस्ताव कयल गेल अछि तऽ अल्पमत सँ 6 प्रदेशक प्रस्ताव कयल गेल छैक। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला नेपाली कांग्रेस एक मधेस एक प्रदेश के पक्ष में नहीं रहल बतौने छलथि। नेपाली कांग्रेस मधेसक विकास में नव रूप से चलऽ के उद्देश्य के संग आगू बढ़ि रहल कोइराला बतौने छलथि। सिराहा में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत कोइराला मधेसक अधिकार सम्पन्न बनाबऽ में हरेक प्रकारक भूमिका निर्वाह करऽ के प्रतिबद्धता व्यक्त कयने छलथि। देश में संघीयता के शुरूआत 6 प्रदेश से करबा पर जोर दैत आवश्यकता अनुसार प्रदेश सबके बढ़ाओल जा सकैत अछि कोइराला के कहब छलनि। एहि बीच गाम जागरण अभियान अंतर्गत नेपाली कांग्रेस काल्हि जनकपुर में आम सभा कर रहल अछि। कल्हुका आम सभा में सम्पूर्ण तैयारी पूरा भऽ चुकल नेपाली कांग्रेस जनौलक अछि। आम सभा के सम्बन्ध में जानकारी देबऽ लेल प्रेस यूनियन द्वारा आयोजित पत्रकार सम्मेलन में नेपाली कांग्रेस नुनसा के सभापति एवं सभासद सरोज यादव ई जानकारी देने छलथि। आम सभा के सभापति सुशील कोइराला, उपसभापति रामचंद्र पौडेल सहित अन्य केन्द्रीय नेता के संबोधन करबाक कार्यक्रम रहल यादव बतौने छलथि। मधेस जनाधिकार घुमैत गेलाक बाद कांग्रेस फेर सँ मधेस में स्थापित होबक लेल मधेसक सम्पूर्ण जिला सब में गाम जागरण अभियान के नाम से आम सभा करैत आबि रहल बताओल गेल अछि। कौलका आम सभा में 20 से 30 हजार आदमी के उपस्थित होबाक के अनुमान कयल गेल यादव बतौने छलथि। कांग्रेस एहि सँ पहिने उदयपुर सिरहा में आम सभा कऽ चुकल छथि। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा कहलनि जे आगामी संविधान सम्पूर्ण नेपाली के भावना के कदर करैत निर्माण होबाक चाही। नारायणगढ़ में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत थापा कहलनि जे देश के 3 राजनीतिक शक्ति एकजुट नहि होबऽ धरि राजनीतिक निकास नहि आबि सकैत अछि। वामपंथी, संसदवादी आ राष्ट्रवादी शक्ति बीच सहमति, सहकार्य आ संवाद सँ मात्र देश के निकास भेट सकैत अछि थापा के दावा छलनि। जेठ 14 गते संविधान नहि अयलैक तऽ देश में संवैधानिक रिक्तता उत्पन्न भऽ सकैत अछि थापा के चेतावनी छलनि। पाकिस्तानक राष्ट्रपति आसिफ अली जरदारी भारतक प्रधानमंत्री मनमोहन सिंह सँ आगामी 8 अप्रैल के भेंटवार्ता कऽ रहल छथि। राष्ट्रपति जरदारी के प्रवक्ता के अनुसार 8 अप्रैल कऽ वो अजमेर आबि रहल छथि, जतऽ हुनक ख्वाबा मुद्दीन चिश्ती के दरगाह पर जियारत करऽ के संभावना छनि। अपन एक दिवसीय भारत यात्रा के क्रम में राष्ट्रपति जरदारी प्रधानमंत्री सिंह संग भोजन के समय भेंटवार्ता करथिन। एहि यात्रा के उद्देश्य धार्मिक रहलाक बादो पाकिस्तानी सरकार एहि यात्रा के क्रम में किछु राजनीतिक चर्च शामिल करऽ के संभावना खोजि रहल बताओल गेल अछि। पाकिस्तानक राष्ट्रपति साल 2009 में रूस के एससीओ सम्मेलन के क्रम में प्रधानमंत्री सिंह संग अंतिम भेंटवार्ता केने रहथि। साल 2005 के बाद पाकिस्तानी प्रमुख के ई पहिल भारत यात्रा रहल अछि। तहिना पाकिस्तानी राष्ट्राध्यक्ष के 7 वर्ष बाद ई पहिल भारत यात्रा छनि। रूस के साइबेरिया में आइ एकटा हवाई जहाज दुर्घटनाग्रस्त भऽ गेल अछि, जाहि में सवार कम से कम 31 यात्री के मृत्यु भऽ गेल अछि। एहि विमान में 43 यात्री सवार छल। ATR 72 turbo prop engine वाला ई जहाज साइबेरिया के ट्यूमेन सँ पूर्वोत्तर शहर सुरगुत तर्फ जाबाक क्रम में दुर्घटनाग्रस्त भेल बताओल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय समाचार एजेंसी के अनुसार दुर्घटना में किछु व्यक्ति घायल सेहो भेल छथि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। गर्मी के आगमन संगे धनुषा महोत्तरी सहित तराईक विभिन्न जिला सब में मच्छर के प्रकोप बढ़ल। जेठ 14 भीतर संविधान आबऽ में केओ विश्वस्त नहि रहल उपराष्ट्रपति झा के कहब। हथियार सहित 84 गोटे पकड़ाव। नगरपालिका कार्यालय के स्काईवेटर के बकेट एक निजी व्यक्ति के कब्जा में। माओवादी पक्ष द्वारा हस्ताक्षर अभियान शुरू और पाकिस्तानी राष्ट्रपति आसिफ अली जरदारी भारत यात्रा कर रहल। एहि संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? कर सुनु, आजा कर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी सदकन अही सबके अछि, मन माफी खबर बात ऐसा सुनु। जानकी सदकन अही सबके अछि, मन माफी खबर बात ऐसा सुनु। सुनु सुनु। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।